गोर लगै छी पंडीजी। कहला अहीं के कृपा से हमर बचिया के बड़ नीक बड़ सुंदर शादी बियाह भ गेले, मुदा एगो बात के शिकायत ये यहाँ से। आय दुल्हा राइते से देखै छी किछु न किछु किछु न किछु बजै छै, हम कुछ कुछ सुनै छियै बात। आइ विदागरी छै, आ एना जे होतै तऽ केना चलतै? ताहि दुआरे हम कहलहुँ हन कि पंडीजी अपने आबि कऽ आ दाइके विदागरी छै तऽ आशीर्वादो दऽ दैतियै, आ जे भी बात है पाहुन से पूछताछ लीजिए आखिर हुनका की दिक्कत छै नहीं दिक्कत छै। अपने अयबै ना? सबसे पहले अहाँ बचिया के हम आशीर्वाद दऽ रहल छी, सासुर में बढ़िया जकाँ बसे। आ दोसर बात कहलिए अहाँ जे पाहुन राइते से रूसल छै। अरे हर लड़का विवाह टाइम में अनैते रूसै छै, चाहे छै केम्हर से की आबि जाय से नीक रहे, लेकिन की करबै उएह में लऽ दऽ के चलू। पंडीजी हम ठहरलहुँ मसमात, पीठ पर में कोनो मर्द के हाथ नहीं, ताहि दुआरे ने अहाँ के एते कहै छी। आ धै ने अहाँ, अहाँ के वजह से आइ हमर बेटी के उद्धार भेल पंडीजी। जो अहाँ एते केलिए तो विदागरी घड़ी तक देख दिअ, सम्हारि दिअ। विदागरी हमर बेटी के जे नीके नीके भऽ जेतै ताहिके बाद अहाँ के तंग हम नहीं कर पंडीजी, खाली बस हमर बेटी के नीके नीके विदागरी भऽ जाय बस। जँ 80 तँ 90। जब अहाँ बचिया के हम विवाह कराइए देलियै तऽ विदागरियो शुभे शुभ करा दियौ, कथी लए घबराइ छी अहाँ? अरे कहै नहि छै जब उखड़ में मूड़ी देबे के लिए तऽ सार के समाज से की डरे के छै? अरे ओ नहीं तो गरीब के बेटी के विवाह करनाइ कोनो गुनाह छै? और शुभ वाला बात छै। ओहो मसमात के बेटी के विवाह करेलियै और जय जय रहते, महादेव के कृपा रहते तऽ एकदम बढ़िया जकाँ रस्ते बसते यहाँ के बचिया। कथी लए घबराइ छी? हम आबै छी आबै छी। कनी हैया मिस्त्री सब घर के प्लास्टर करि रहल छै, उएह में कनी ओझरायल छलहुँ, हैया पाइ दऽ कऽ आ चट्टे हम आबै छी अहाँके। अच्छा दाइ, पंडीजी कहलखुन कि पंडीजी आबै छथिन, हुनको भोजन भात करबा देबै ने? हाँ देख रहते कते खटलखिन हँ बेचारा तोरा बियाह में। आय कोनो पंडीजी अते ने केकरो शादी बियाह में कयने हथिन तते ई पंडीजी तोरा शादी बियाह में केलक हँ। कहले हुनको भोजन भात करबा देबै, सब कुछ के तैयारी कऽ कऽ राखै के छै की दाइ? पाहुन कतऽ गेल? हँ शौचालय दिसन गेलै या। ओ मर मैदान गेलखिन। हाँ गई म्या गई म्या, तो बाल्टी न पानि तानि भरि कऽ राखि दह न, बाल्टी न पानि तानि भरि कऽ राखि दह। माय तरुआ जल्लो गे बा गे बा गे, बाल्टी न पानि तानि भरि कऽ राखि दह। हाँ नाश्ता पानी के सेहो ओरियाबै के छै, जा पाहुन मुँह कान धो लेथिन तऽ फटक से हुनका नाश्ता पानी दै के छै। भले हम गरीब छी लेकिन इज्जत मान सम्मान पर कहियो कोनो ठेस नहीं पहुँचा देली। तहिना बेटी तोह सासुर जे जइहा तऽ जहिना जहिना सिखेने छै अपन गुड़िया के, हाँ तहिना तहिना करते की। हमेशा अपन मान सम्मान इज्जत बचा के रखिया। कहलो दीदादी केहन लागल हमर लाल के गांव? अरे साफे भुच्चर गांव है तुम्हारा, हैं? ये कोनो गांव है? इस गांव में जितना भी घर है एक भी घर में शौचालय नहीं है। ये गांव हुआ तुम्हारा? साफे बेकार गांव है। इस गांव में हमारा शादी हो गया सो नहीं जाए। हमार गांव मोहल्ला के लोग सब सब इहे टोल में आवे दाना फीले ले। खाने के लिए मांस मीट खाते हो, आ एगो जो है शौचालय नहीं तुम लोग बनवाए हो। कैसा आदमी हो तुम लोग? चलो दीदा दी सब बात तोलू तोली हम अहाँ के केहन लगलो? बनैया शुगर जैसे नहीं होता है। हाँ हाँ। सेम बनैया शुगर का तुम डुप्लीकेट है। हेलो तोली छोटा कहीं का ने बात बदने का ठीक है ने तुम्हारा चाल चलन ठीक है। तुमको जो दे दिया तो जाओ चीजा को जो है सो झाड़ा फिरा के लाओ, और तुम हमको छोटा जो है 3 कोस में घुमा दिया है पूरा चोर। अहाँ तो थितिया दिलियै, अहाँ तो थितिया दिलियै। तोली ए लंदी के नाच देखे तलबै लाइट में? क्या जी? लंदी के नाच थोलो थतलो गो लंदी आयल है आ खूब स्थित के हिले तोय। क्या जी? खूब स्थित के हिले ते थोलो थतरो गो आयल है तन लंदी। रंडी के नाच? हाँ। कहाँ रे? हमलाल के गांव के तौली है ना, ओहे पे नगाला पे नाचते। छोटा हम यही सब देखने के लिए आए हैं, ससुरारी में आए हैं, यही जाएंगे हम नाच देखने के लिए रे। देबै ना यौ दीदादी त अहों ते मन लागत, ओहे में दाम घोल के बोलते मौगी थौली थम लहतै, ओहे में दुगो तेल के चुमा ल लेबै। चल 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 यहाँ पर छोटा कहीं के नहीं टन आलटू फालतू बोलता है। हम ससुरारी में आए हैं उसके लिए। चल चल एगो बोले डटमन डोटल छोटा कोठी उखाड़ के दे दिया। चल है लछतरपुर वाली है उठा ना है। गई मिया गई। लछतरपुर वाली आय फिर से हमर बेटी के शादी बियाह होता है, फिर से हमरा घरे पाहुन एतै। कथी कहै छथिन? आज जे कम से कम हमरा घरे रहता गीत नाद गैत ह पाहुन के कनी आगे पीछे कर दीता। एक त जते हमर कर कुटुम छलै हे तो सबटा चल चल गेलै। हमरा काम हा त हमरा काम हा हमरा काम हा। आ केकरो शादी केकरो बेटा बेटी के शादी बियाह जे होय त हम 4 दिन पहले पहुंच जाय छी। आ हमर बेटी के बियाह में सबके अपन अपन काम देखाई। आइ लछतरपुर वाली तू सब केहन भ गेला? फिर से हम बेटी जन्मेबै आइए कि फिर से शादी बियाह करबै? हिन जे बोले छथिन एते भरि रात हिनके अंगना में बैठल रहली, बियाह शादी जब तक नहीं भेल हम जब तक नहीं एलिए। डाँड़ पीठ हमरा दुखाय भरि रात खार भेल गीत गाबते गाबते। पता होय के चाही कि जब तक बेटी बिदागरी भ के सासुर नहीं निकल जाए तब तक कते मात माता के माथ पर बाहर रही। उ त बुझबे करै छै। हां कोई करना हर धरना हर ने अकेला मोगी कते देख के चिरलो आ चिरलू देख के सुतलिए से आंखे ने खुले छल हमरा। अड़ोसिया पड़ोसिया ने मदद करे है। हम से अपना अपना सुत रहला अकेला अब जंग भेल छी हम। केम्हर देखू ने देखू बेटी के तैयार करू के पाहुन के देखू के खाना पीना बना के दिए कथी करिए नहीं करिए सबटा काम माथा पर चढ़ल है। करी चलो न गीत नत गाबि दीह नाश्ता पानी दीह पाहुन के। आ चलो न कनी चलत न हम अबै छियै कनी गीत नाद जे 5 गो गाबि दीते कनी मौगी सबके गांव में कहि न त ह। हां त जात न हम अबै छियै सब कराथने कहै छै चले जा जखन का चरा। अच्छा सबके सबके संग के लेने। हां हां जात सबके बजे नहीं आवे बजे नहीं आवे। दू चार गो शादी ब्याह के घर में गीत नहीं होता है तब की शोभा सुंदर देता है? शादी ब्याह के घर में तो गीते नाच सुना शोभा सुंदर दे है। जल्दी सब सबके बजा के लेने हम बजा के सबके ले ले अबै छियै। कोई कहैया अगुआ हमरा कोई कहैया भरुआ यौ आ कोई खुआबे चूड़ा दही कोई खुआबे तरुआ। अब मोरा गंजन होइया बुढ़ारी में गंजन होइया हो। अब मोरा गंजन होइया बुढ़ारी में गंजन होइया। आइ काल्हि के समय में केकरो बियाह शादी कराबी नहीं आ करा दियो तो लिया न 5 गो गारि लड़की तरफ से सुने के मिलत आ 5 गो गारि लड़का तरफ से। जिंदगी भरि गारि दैते रहत। कहते जे करेलकै से अगुआ करेलकै बुझक त अगुआ उनटले बियाहो करा दियो उनटले भाई गाइरो सुनै। ई कतऽ के नियम छै बुझक? आइ देखक मसमतिया बेटी के बियाह नहीं होइ छलै। हमरा कहलक कि यौ पंडीजी हमरा बेटी के बियाह शादी करा दिअ बड़ा उपकार हैत। आ से देखक बियाह करा देलियै। आब हवे पाहुनमा काजना रुसि रहलै से कहै यौ पंडीजी पाहुन रुसि रहलै राइते से रुसल है। बुझक त रुसि रहलै त हम की करियै एहिमे? हम जाके मना दियै। अब भाई तो अब तोहर जमे छ तू अपन फरियाब किया रुसला पाहुन नहीं रुसला तू अपन मनेबहक न कि हम जइया मनबै लए। अब जाइ छियै बिदागरी के समय छै नहीं जेबै सेहो नहि बनैया। किया तऽ बियाह तऽ हम करेने छियै अगुआ हम छियै तऽ हमरा तऽ जाइए पड़तै। ओहि दुआरे जाइ छियै। आब मसमतिया फोन केने छलै ओकरे बेटीके बिदागरी छै जाइ छियै देख लै छियै आशीर्वाद आशीर्वाद दऽ देबै। दाइ कहलियै सासुर में जे चाय बनावल करिहे त चाय पत्ती कनी कमे के देल करिहे कियाकि चाय पत्ती दऽ के त कनी काल जे खौलाबै है चाय के त अपने लाल भ जाइ। मसमतिया काकी था गए गए मसमतिया काकी ई ले देबा अपन थमाल तू देबा के। आइ दिन के बाद हमला कहला कि पाहुन के थाला फिला के लके आ थाल के हम कहियो नहीं देबो। की भेलो की भेलो की भेलो बात की एकल मुंह कम तले हो थाल के हाथ दादा तले हो। 4 चम्मच हमला मतलब को चल में। अरे बुआ ए लड़का ए पानी चौचा बगल चलो ना। ए बात का नौकल है क्या समझते हैं? कौन है लड़का है? कौन है लड़का? डॉन है अमित गांव का। सुन ना कौन पाहुन है अगर दुगो बात कर दे त की भ गेलै? जो जो अपना घर जो तू अपना घर जो आइ दिन के बाद कल के खाइ दे लसा में काट देबे गे। थाई क्या थाई पाहुन पैर हाथ धोते कल चला ना चाय देख तू। अरे पानी दीजिए ना मुंह धोएंगे। दई है दे दाई छन पाहुन। और बताइए मेरा गांव कैसा लगा आपको? आपका गांव? हाँ? खाली आप लोग मांस मीट खाते हैं मुर्गा खाते हैं एगो शौचालय नहीं बनवाते हैं। वो चोटा किसके किसके साथ हमको भेज दिए? ये 3 किलोमीटर हमको घुमाया तब जाके जाके कहाँ जंगल में जाके शौचालय ले गया हमको। शौचालय इस गांव में किसी के पास नहीं है। अरे आपको नहीं पता है हमारे गांव में ना सब कोई ऐसे बाहर में खुले में शौच करता है। अरे मर्द पुरुष रहेगा तो खुले में शौच करेगा हैं? लड़कियां औरतें सब कहाँ जाएगी? हम लोग ना भोर में 4 बजे उठ के तब जाते हैं शौच करने के लिए। जाओ हम अपने पानी चला लेंगे। जाओ यहाँ से जाओ। हम चला लेते हैं ना। जाओ बेटा गे बेटी लऽ के जा जा पाहुन के चाय दो जा जा ला न त ला न दे आबै छी। ला नीक सँ आ कनिहे लीबे के बजिया के जा। हाँ मम्मी, हाँ हाँ थोड़ा लेट लगेगा, लेट ले बात करते हैं, ले जाइए। क्यों ले जाइए। की बात भेलै पाहुन? कहै छी नहि खेबै हम। की बात भेलै पाहुन? एकरा लऽ जाओ। कोनो गलती भऽ गेलै हमरा सबसे की खिसियाल छथिन? जे बात छै खोल के कहौथ न। आ देखथुन हे बच्चा वाला मत छै, दिमाग नहि छै ओते, बढ़ि के तहटा के भऽ गेलै, ओते होशियार नहि छै। अगर कोनो गलती हमर बेटी सब भऽ जेतै पाहुन तऽ माफ कऽ देबै, माफ कऽ देबै। हमरा बुझाइया कि अहाँ किछु बिसरि रहल छी। हम किछु बिसरै छियै? राति में की कहने छलहुँ अहाँके? राति में राति में अहाँके कहने छलहुँ कि सोना के चेन और औंठी दो, दुनू बिसरि रहल छियै की? देख लिअ, जब तक अहाँ सोना के चेन और औंठी नहीं देब तब तक ई बिदागरी नहीं हैत। सोना के चेन औंठी ही की अहाँ बाजि रहल छी? देखियौ पाहुन, बियाह से पहिले तऽ एहन कोनो डिमांड नहीं रहे कि सोना के चेन आ औंठी दुल्हा के दे पड़ते। हमरा से जते से करता भेलै, जते गछल रहे तते तऽ हम सब के लिए। अब जे अहाँ राति सरट लगा के बैठल छी सोना के चेन चाही औंठी चाही, तऽ आब अहीं बताउ कतऽसँ ला कऽ दिए हम, कतऽसँ? एक तऽ मौसमात छी हम, पीठ पर कोनो मर्द नहीं, आ तब अहूँ जाके हमरा सबके दुख दर्द नहीं बुझै छी। अरे अब अहाँ के घर से रिश्ता जुड़ि गेल, एहि घर के आदमी के दुख दर्द अहाँ के दुख दर्द भेल कि साउस में अपन मायने होइ छै। राइते से अहाँ एकटा बात के रट लगा के बैसल छी पाहुन। अरे आइ काल्हि तऽ गरीबो के गरीब सँ जे अगर बियाह होइ छै ओकरा बेटी सँ तऽ मोटरसाइकिल देबे करै छै। आ मोटरसाइकिल तऽ अहाँ देखियौ पाहुन, मोटरसाइकिल तऽ एहि दुआरे नहि देलियै, हम सोचने रहियै कमो तमो दाम वाला हम दऽ देबै केना तक मोटरसाइकिल, लेकिन पंडीजी कहलखुन कि अहाँके अपने कय गो मोटरसाइकिल रखल यऽ दुआरे। अरे हमरा कतबो मोटरसाइकिल रहै, लेकिन बियाह के जे परंपरा छै, बियाह के जे नियम छै, मोटरसाइकिल, सोना के चेन, औंठी, ई सब तऽ देबै ने अहाँ। देखियौ पाहुन, हमरा लाख कतबो किछो यऽ, लेकिन फिर भी हम गाँव जेबै तऽ लोक जे पूछतै तऽ हम की कहबै? हम तऽ सारा बात खुल कऽ बियाह से पहिले रहियै कहि देने कि हमरा घर वाला नहीं, हम असमाज छी, गरीब छी, कोना कोना के अपन बेटी के बियाह कर रहल छी। हाँ तब जे अहाँ एते टांग पसारा चाहबै तऽ कहाँ से होते? हमरा भूते जते भेल ओते हम कैली, अब हमरा भूते और नहीं होते, हम कहाँ से की करू? आय तऽ एक बात अहूँ कान खोलि कऽ सुनि लियौ, विवाह तऽ केनाहितो कऽ भऽ गेल, लेकिन ई जे चाहै छी कि बिना देने नेने जे बिदागरी भऽ जाय, ई बिदागरी नहीं हुआ वाला यऽ। केहन बात करै छी पाहुन, बिदागरी नहीं होते, बियाहल बेटी घर में रहते, गांव समाज के लोग दुस के मारि देते। आय कि आखिर की खोट भऽ गेल एकर बेटी में जे बिदागरी करबा के नहीं लगल सासुर? ई हत अते बड़का हमरा माथा पर कलंक नहीं लागत। एगो कहावत छै, ओतबे पैर पसारी जतेटा चादर होय। विवाह से पहिले नहीं सोचलियै कि जाहि घर में अपना बेटी के रिश्ता कऽ रहल छी ओते योग्य छी हम कि नहीं छी, ओते दऽ लऽ सकब कि नहीं सकब, हैं ओनाहिते मुँह उठा कऽ कऽ लेलियै। आइ सरासरी गलती छै पंडीजी के, सरासरी गलती छै, इएह हमरा फँसेलक हन। आब कोनो भी बात हैत तऽ ओ पंडीजी के अयलाके बादे हैत, जा धरि ओ पंडीजी नहि आयत ता धरि किछु नहि हैत। पाहुन या पाहुन, अब हम की करू, की करू? कते रिनिया महाजन लऽ कऽ तऽ कोना कोना के बेटी के बियाह केली, अकेला औरत मसोमात भऽ कऽ बेटी के शादी बियाह केली। कहली निके निके हमर बेटी के शादी बियाह भऽ गेल, आब सासुर जाकऽ बेटी बसत। एहि बीच में कोन अड़चन आबि गेलै, कोन अड़चन? पाहुन के डिमांड तऽ बढ़ले जाइ छै। पाहुन लिया चाय पानी पी लिया। हमरा सबसे कथी ला गुस्सा होइ छै? जे गुस्सा नाराजगी से अपना सास से ना अहाँके, हम तऽ दही दिया छियै, हमरा से किया गुस्सा? लिया पानि पी। नहीं नहीं भाभी, अहीं कहियौ कि चाय पानि के कोनो बात नहीं छै, चाय पानि तऽ पीबे करब, कियाकि अहाँ से हमरा कोन अथी यऽ, कोनो लड़ाई झगड़ा अहाँ सँ कि हम एतऽ घर बनबै लए एलहुँ हन जे अहाँ दौड़ दिया छी। लेकिन अहाँ कहियौ कि जे बियाह के आइ काल्हि के परंपरा छै, जे लोक देनी लेनी करै छै, से तऽ हेबाक चाही ने। आ से ई बुढ़िया जे छै से कुत्ती बुढ़िया से हमरा नहि देलक, ने चेन देलक, ने घड़ी देलक, ने औंठी देलक, ने गाड़ी देलक। हैं आई पंडित जी हमरा फंसा देलक एकरा घर में। यो पाहुन बुढ़िया ना बड़ा अथी है, पैसा रखना खूंट में आ खूंट में से खोलत न से कहीं पैसा हमर उठ नहीं जाए, ताहि के चलते ओना त बुढ़िया के कथी के कमी है। हम सब जे ननद के बियाह कलियन पाहुन त हे की कहले मोटरसाइकिल देलियै, चैन देलियै, हलमानी देलियै। किया ने जाके थूकै छियै बुढ़िया के, किया ने उ देखै नहीं छै। आइ काल्हि गांव घर में बियाह होइ छै त नहीं देखै छै जे लोक के की केना पड़ै छै। यो पाहुन जेहन घर खोजतै तेहने न कहै छै, जेहन दर तेहने न खूंटा। आ दर खोलते एते टका खूंटा देते, इतना पातर के तो टूटिए जते ना। साफे एकदम जो घिना दिया ई बुढ़िया, साफे घिना दिया। ई कहां आके हम फंस गए भाभी जी। यो पाहुन की कहू, हम सब ओना कऽ के कहलियै जते सुंदर जमाई मिललक ह दान दहेज पूरा से दियौ से मेहमान के मन दुखित नहीं होय। खाइ जेना अहाँ रुसलियै त की देलक पाहुन? किछो नहीं, कोनो चीज नहीं। क्या दैया के दे कुछो नहीं देलक। साला खान पियन तो ठीक करता ही नहीं है इस साला। खाना पीना में जो 5 रंग का अच्छा सासुर में जो खाना पीना एक पाहुन का होता है वो इस बुढ़िया को पता है। हमरा जे ननद खाना पीना भी नहीं देता है ठीक से। त दाल बनल है, भात बनल है, पापड़ तिलौरी रंग 10 रंग के त हम अथी तरुआ छानने रहियै, पापड़ तिलौरी दही खीर कचौरी सबके त टाल लगा देने रहियै एते दूर में। दूर तोरी में साफे घिना दिया। हां अरे ओतने बात नहीं छल। हमरा कहे के मतलब है पाहुन के खेती त पाहुन किया रुसते आ रुसल जे रहै हमर नेमहान मा मरबा पर त की कहलियै 50,000 रुपया दे देलियै। किया रुसते? 50,000 में तो पूरा ब्याह कर लिया है तो 50,000 रुपया कहाँ से हमको देगा? 25,000 रुपया छोड़िए जो है। इसीलिए गुस्सा पिता में हम नहीं जाते हैं आंगन, इसीलिए हम यहाँ आके बैठ गए हैं। हमरा सबके कोई चीज के पाहुन दिक्कत नहीं, कोई चीज के। यही घर है, घर दुआर नहीं बनाए हैं क्या? नहीं नहीं पाहुनी घर नहीं छै, घर रोड कात में ले 10 कट्ठा जमीन। अच्छा। आ ओतै पर 8 आना के रूम बना रहल छै, लेट्रिन बाथरूम सब कुछ ओता पर बन रहल छै, मोर मिस्त्री सब लागल छै बुझलियै। ओए अहाँ के सार जे बाहर रहै छथिन पैसा कमा कमा के भेजलक, हम अपने से सबके पैसा कौड़ी देली, ठेकेदार लगा देने छियै ना, ओकरा पैसा देलु सब काम। चलिए इस सबसे हटे के रहिएगा, नहीं सही आदमी है, सही आदमी नहीं है। हे भगवान, आखिर कौन जन्म के बदला रो रहल छा तू हमरा से? एक तो बचपने में बाबू के तू हमरा से छीन लेला, हमर मैं जेना तेना खा के हमरा पोस पाल के बड़ा कऽ देलकै, और अब जब खुशहाल वाला जिंदगी जीवे के टाइम एले हन ओहिमे तो दुख के पहाड़ धो देला हमरा। अरे बियाह के 2-3 दिन नहीं भेले हन और हमर घर वाला अखनी से हमरा दिस नहीं ताकैया, हमरा से बात नहीं करैया, किच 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 करैया खाली दहेज के खातिर। अब हमरा पता चले कि बेटी के किया कोई के में मार दै छै, आ हमरा खातिर हमर मां के एते बेइज्जती भ रहल छै। भगवान किया नहीं बचपने में मार देला हमरा तो। दाई कैला कहने छै तू, कैला गे बेटा तू नहीं गो? मैं हमरा कारण तोरा एते दिक्कत होई छै। नहीं गे बा, इसे बढ़िया किया नहीं तू हमरा कोई के में मार देला से बता ना। बात करे छै तू गे, तू है तो हमर जिया के सहारा छले, तोरे मुंह देख देख के हम रहलिए ना। तू हम बात क्या करे छै हमरा सामने? तोर बाबूजी ने तोरा छोड़ के चल गेल, लेकिन हम छियो जिंदा, और जब तक तोहर में रहतो कोनो चीज के दुख नहीं होत तो गे बेटी तू नहीं कर। माँ के कोई आते दुख तकलीफ देते तब बेटी देख सकै छै उ सब। तू बोल ना हमरा। नहीं हमार बेटी होशियार है, बुद्धियार है, नहीं करते तू कनबी, तू कनबी तो हमर की होते? तो हौसला तोड़ दे हमर की होते? नहीं काने बेटी, अखन तोहर में जिंदा छ, नहीं कान। चौरापट्टी वाली। हां पंडित जी की करै छियै? फटना आ निके रहो, निके रहो। किया कोना कोना हमरा अहाँ एतऽ बजेलहुँ, के बात? की कहू पंडित जी, बिदागरी भऽ गेल बेटी के? कहाँ भेलै बिदागरी, कहाँ भेलै? वएह तऽ पाहुन के लीला देख कऽ हमरा कुछ नहीं समझ में आबैया। देखियौ ने रोइस कऽ अपन घर छोड़ि कऽ आ पड़ोसी के आंगन में जाके बैसल छै। अखने से की कहतै पड़ोसी सब कि केहन भेलै पाहुन, कि अपन सास माय के बात नहि मानै छै? आखिर रुइस के किया गेल कहने हैत ना? कहै छै गला में हमरा सोना के चैन चाही। बुझो अब वही कहियो कहाँ से दिए हम सोना के चैन? है हमरा पास तो 2.5 रुपया। बड़ा समस्या वाला बात छै पंडित जी। अहाँ के यहाँ द्वारा बजेला कनी जा आ जाके समझाओ बुझाओ कनी हमर पाहुन दोसर अंगना में जाके बैसल है। कते ना हंसी वाला बात छै। इन त हिंता ये करा रहल या। अरे चल ठीक छै, ठीक छै। खाना पीना खेलह? कुछ नहीं खेलकै, चायो तक नहीं पीलकै। अच्छा ठीक छै, अहाँ खाना पीना के तैयारी कऽ के राखू, हम जाइ छी, हम मना के लऽ के आबै छी। ताहि दुआरे तऽ अहाँके हाँ। कहलहुँ पंडीजी। ठीक छै ठीक छै, हम जाइ छी, अपने से बात करै छियै। हे भगवान भगवती, पंडीजी गेलखिन हँ पाहुन के मना के लबै ला, कहुना के पाहुन पंडीजी के बात समझे। आबू कुटुम्ब आबू, कहाँ गेलहुँ ये जजमान? पंडीजी दियो दियो पाहुन के भोजन लगाओ, दियो किया नहीं खेतै ये? ए पंडीजी, हाँ भोजन हेतै, लेकिन जे कहलियन पहिले उ वाला बात करू। हाँ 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 सब बात हेतै। अहाँ कुटुम्ब बैसू। बैसै छी, जा कात में जाके बात करू। अच्छा अहाँ पहिले कात में बात करू, इम्हर से उम्हर नहीं करू अहाँ। की कहलखिन पाहुन? मान गेलखिन? अरे मानतै केना नहीं, हाँ लेकिन एगो बात छै। कथी? अरे आइ दियो चाहे काल्हि दियो, लेकिन सोना के यहाँ के चेन लगबे करत, दैये पड़त। सोना के चेन हाँ। दैये पड़तै? जब तक देबै नहीं तब तक मानत नहीं। अरे वएह बात तऽ करै ला ने कहलहुँ पंडीजी। अब अहीं जे बुझियौ, हम सोना के चेन कहाँ से देबै? घर में 6 रुपया। अरे नहीं है त बेटी के बियाह के लिए तो जनबे करै छै। अरे नहीं है त कर्जा महाजन उठा लियो, कर्जा महाजन उठा लियो। कर्जा महाजन लगे तो बेटी के बियाह के लिए अब के देते कर्जा महाजन? अगर नहीं अब कोई दै ला चाहैया कर्जा महाजन तो ये ना करू, घर घरारी के कागज पत्र ल लियो, बुझ गेलियै? आ जाके मनसुखा बाबू जे छथुन मुंशी, उ तो देखै छै लगानी भिरानी सबके दै छै। पंडीजी सबके जमीन तऽ बिके गेलै, जेहो 2-4 कट्ठा खेत उत छल से हाँ बुआ देखै छियै 5 धुर घरारी हाँ 2 धुर बाड़ी बचल छै। आब की इहो जे बेच देबै तऽ कतऽ जा कऽ रहबै? अरे की करबै तऽ छोटा मोटा घर में बेटी के बियाह केलहुँ, बड़ाना घर बड़ा घर में बियाह केलहुँ बेटी के, कहियो तऽ दुख हेबे नहीं करत अहाँ बेटी के। अरे ये के बेर जे लगतै से लगतै ने, ये लऽ दऽ के अपन खत्म करू खेला के। बेटी के बियाह लए कऽ सब जमीन जथा बिका गेल, कते कर्जा महाजन लऽ लेलियै, जेहो बचल छै। मरबै तऽ लऽ जेबै, लऽ जेबै ऊपर। अच्छा ठीक छै। के ये भोगनाहार कोई ये? जेहो बाड़िया जेहो घरारी छै सेहो गिरवी राखि कऽ हम आनि दै छियै चैन। जे करब से करू, जल्दी सन करू। ये काकी कहाँ गेलखिन ये? पाहुन जी खा लेलखिन कि रुसला छथिन अभी तक? कनि सुन, हाँ कहू। कहले कि सब गोटे मिलजुल के खुआब कनि पाहुन के, हम कनि आबै छियै काज से गाँव कतऽ तरफ। जाइ छथिन काकी? गाँव तरफ जाइ छियै कनि। ठीक है, आबू तऽ हम खिया सब दै गोटे छियै। मिल कऽ खुआब पियाब। हाँ हाँ कोई बात कनि नहीं, खिया देबै ये दिया। बैठे जा जल्दी, बैठे जा। दुआ गाड़ अरे दियौ कुटुम्ब ना, कथी ला रुसतै, कथी ला रुसतै? आबि गेलियै आबि गेलियै पंडीजी, आबि गेलियै खाना लेकर। दैयै पानि ले लेउ, दह लिउ पाहुन लिउ खाओ। दहक कनिया दहक। हाँ दबा के खाओ, दबा के। देखियौ खाना, देखियौ खाना, देखै छियै की करबा? केहन गरीब छै भिखमंगा खानदान में अहाँ हैं साला, एतऽ तऽ 20 रंग के रहबा। खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा, खूब खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा, चटकल गाल के फूलाओ यो दुल्हा, अपन चटकर चटकल गाल बरछी किया के बहिनी पूछात भैया दू बरछी किया, अपना सरहोज जी के नाम नहीं हंसाबियो दुल्हा। पैसा दिए ला तो कोई बात नहीं है, पैसा तो हम दऽ देब, मगर पैसा दिए से पहले वही आदमी के हम देख ले छियै कि उ दऽ सकै है कि नहीं दऽ सकै है। वैसे भी तो अहाँके घरवाला तो या नहीं, बेटो नहीं या जे कमा के पैसा दऽ देत। पर पैसा कतऽ से देबै एते पैसा जते अहाँ कहै छियै? हम बुझै छलियै कि ई सवाल जरूर अयतै, ताहि दुआरे मनसुखा बाबू हाँ ई हम जमीन के कागज लऽ कऽ एलियै। ओ जमीन के कागज लऽ के एलियै, दिखाओ दिखाओ कनि। अरे ई तो जमीन के कागज पे अहाँके ससुर के नाम लिखल है, ससुर के नाम से या जमीन? हाँ। ओ अच्छा खैर कोई बात नहीं, पुतहु हुनकर छियै तऽ चलते चलते कोई दिक्कत। कम से कम 1 लाख रुपया दऽ दो। ओ 1 लाख रुपया, यानी कि 5 लाख के जमीन है, 1 लाख रुपया देबै तो कोनो हर्ज नहीं है। दऽ दै छी। ठीक है, देलहुँ हम अहाँके 1 लाख रुपया, ठीक छै ने? मगर सुनू, समय पे पैसा दऽ देबै। अगर समय पे पैसा 1 लाख रुपया हमरा नहीं देबै तो ई जमीन हम अहाँके कब्जा कऽ लेब। अच्छा ठीक छै ने? हम कोशिश करबै। कते दिन में देबै हमरा बता दिया, अपने मुंह से बता दिया। की हम बताइए, हमरा जहिना पैसा होते तहिना लौटा देबै। बस तो एगो दिन बतेबै ना, 1 साल 2 साल 5 साल कते दिन? 1 लाख रुपया देथिन नहीं? हाँ हाँ। अच्छा ठीक छै। हे भगवान भगवती, 1 लाख रुपया लऽ कऽ आ तुरंत सोनार के दुकान जाकऽ आ चल लऽ जाकऽ हम पाहुन के दऽ देबै। लोहारी के 3 गो पत्ता, लोहारी के 3 गो पत्ता, तीनों का चनार हे, तीनों का चनार हे, दूल्हा के 3 गो बहनी तीनों छिनार हे, दूल्हा के 3 गो बहनी तीनों छिनार। एगो है कारंडी खंडी, एगो है कारंडी खंडी, एगो बाहर खाले, एगो बाहर खाले, एगो हमरा भैया संगे सुतेला बेहाल, एगो हमरा भैया संगे सुतेला बेहाल। लोहारी के 3 गो पत्ता, लोहारी के 3 गो पत्ता, तीनों का चनार, तीनों का चनार है। आई पंडित जी के 3 गो बहनी तीनों है छिनार, आई पंडित जी के 3 गो बहनी तीनों है छिनार। एगो है कारंडी खंडी, एगो है कारंडी खंडी, एगो बाहर खाले, एगो बाहर खाले, एगो है बरियतिया संगे सुतेला बेहाले, एगो है गाँव वाला संगे सुतेला बेहाले। अका लेल पंडित जी, बका लेल पंडित जी, एक रति दही लगा रैया खाना, अका लेल पंडित जी लेल बभाना, एक रति दही लगा रैया खाना। चुप चुप यो ठीक है त कहै छी हमरा पंडित जी के खुआ दे त यो कहै छी हमरा देबे नै कइलक। कतो चलि गेलै यो, पता लगैयो ने कखन चेन एते कखन। आबै हे बौआ आबै हे, कथी ला घबराइ सुन लियो, अगर हमरा चेन नै देलक, अगर एहि बीच में कोनो अहाँ दिमाग लगेलिए त बुझ लियो हम की करबै। बौआ एगो बात ह तोरा, एनाहिते रहि जेतै एतै के एतै, एकरा हम नै ल जेबै। ओ सब त बाधक बात छै, तोरा चेन दिया रहल छ सोना के, हे हमरा अकाउंट पर 5000 रुपया तू ट्रांसफर कर दियो। 5000 रुपया अहाँ के अकाउंट पर? की कहै छ? अरे 700 रुपया तोरा बिजली बिल भ गेलै, तै कारण देखै छ अहाँ के 700 रुपया बिजली बिल हम भरब? बियाह करबेलू कोन कोन बड़का एहसान करबेलू, कतेक अहाँ बियाह करेलिए, हमरो करेलू, भरि दिन की पूजा पाठ सूद श्राद्ध अहाँ करबेलिए, तऽ बियाह के करेते दोसर? आ बियाह करा देलू तऽ 700 दऽ दियौ, 1500 दऽ दियौ, 1800 बिजली बिल, घर के बिल, पानी बिल सब हम भरबै। ए ज्यादा कटपिंगली नहीं बतियाउ हमरा न, बुझलौ कि नहीं? हाँ, एक तऽ बियाह नहीं होइ छलो, दाढ़ी मोछ सबटा पाकि गेल हल। हाँ यो तऽ आइ नहि होइ छलै काल्हि होइतै ने, आइ नहि तऽ काल्हि होइतै ने। पाइ वाला हम छियै, पाइ वाला के बियाह नहि होइ छै। बड बजलहुँ अहाँ, अहों से बेसी पाइ वाला सब देखै छै जाम गिर रहल छै, बियाह नहि भऽ रहल छै, बुढ़ा रहल छै, डेट एक्सपायर भेल जाइ छै। अब बात करै छी आइ काल्हि के समय में लड़की के देखै छियै जनसंख्या कते कम भेल जाइ छै, देखै छियै 1000 लड़का छै तऽ 700 लड़की छै, तऽ कतऽ से हेतै बियाह? बुझलहुँ बुझलहुँ बुझलहुँ, ज्यादा अब हमरा हिसाब नहि जोड़ब। बियाह भऽ गेल तऽ यहाँ कटपिंगली हमरा लग बतियाब। अरे इएह ने 5000 रुपया अहाँ लेबै, पहिले हमरा सोना के चेन दिया दियौ, ओहिके बाद जाकऽ हम जे छै से लेबै। 5 गो लोक नो खोलू, कहाँ गेलै सोना के चेन? कहाँ इम्हर लाउ। 5 गो लोक नो खोलू, आ कनि कऽ नहि दिअ हमरा, कनि कऽ नहि दिअ, अशुभ में नहि दिअ। ई देखै पंडित जी, ई की करनाइ किया भेलै? ई अशुभ दऽ रहल छै ने। अशुभ किया? देखा एगो अहाँ जे छै से इम्हर सोना के चेन दऽ रहल छै, कनि कऽ दऽ रहल छी, जेना बुझा रहल यऽ अहाँ जे छै। कनि के नहि दहक, नहि दहक कनि के, खुशी खुशी हाँ रो रहा है, रो रहे हैं यहाँ पर। जता सब चल गेला, कथी हंस क सब सब कथी है? एम्हर लाओ, एम्हर लाओ, देखिए ठीक है कि नहीं। लियो पंडित जी चेक करियो, देखियो पानि तऽ नहि चढ़ायल छै चानी पर। गरीब छी लेकिन बेईमान नहीं। ए पंडित जी अहाँ लाओ पहिले, अहाँ कथी देखबै? अहाँ छी दुनू तरफ कहने छै कि कनियो के में आ बोरो के में, दुनू बगल अहाँ इम्हर से उम्हर गए। मौसी कन चेक करी त। नहीं नहीं ठीक छै, चेक करी, चेक करी, एकरा सब पर विश्वास नहीं हमरा। ठीक है देख लियो, ठीक है देख लियो, ठीक छै ना सोना छै। ई मौसी जे छै से की कहली? भले हम सब गरीब छी लेकिन बेईमान नहीं, ईमान में कोनो खोट नहीं है। कोने किया छी मान में खोट नहीं है जना बुझा रहल या सीमन पड़ल या खुशी खुशी दियौ। अरे लोग त की ने दै छै जमा के आ एक एके गो चेन में अहाँ के जे छै से ई कर रहल छी। अहाँ के की दू अपन कलेजा के टुकड़ा जिगर के टुकड़ा त अहाँ के सौंप रहल छी अपन सौंप रहल छी त उ रहबे करत ने खेतै भरि जिंदगी कतऽ से खेतै। हमरे घर पर एगो फोटो हमरा खींच दियौ पहिले फोटो खींच दियौ हमरा लोग पूछते त हम कहबै अखन तुरंत एकरा फेसबुक पर में लगेबै आ लिख देबै सासुर के चेन बुझलियै। 5000 हमरा अकाउंट पर मारि दियौ ना। बाप बाप नहीं ने करू बाप बाप नहीं ने करू अहाँ ज्यादा हमरा ज्यादा अहाँ धरफड़ायल छी बड़ा अथी छी यौ अहाँ एकदम रुक जाओ। चलू एकरा लिख देबै सासुर के चेन देख लियौ। हाँ हमरो फोटो आबि गेलै यौ कुटुम। चलू जे छै से आब बहुत बढ़िया आब जे छै से कनी हमरा जे छै ई सब त ठीक आब छै। त विदागरी के तैयारी करिए ना। हां विदागरी के तैयारी हेतै। हां जा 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 विदागरी के तैयारी जा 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 विदागरी के अरे बारा रे जटाना से राम सीता देवी के पोसली राम सीता देवी के पोसली से नहीं काना नहीं काना ओते नहीं काना मन खराब भ जेता। लोटा में पानी ला लियो हमर बेटी के ठोट सीख जाए। नहीं काना नहीं काना मन खराब भ जाता बेकार ला दवाई दिलो करे पड़ता। हे कन्या हां ले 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 ओते नहीं काना पाहुन के पोटरी बांधने छलिए छहोरा किसमिस वाला सब ल के आवे कर रखथिन त काकी ले ले आउ पाहुन जे है से दो ना बाबू। नहीं कन्या बेटी नहीं खराब हो गया माय तोरा बिना। अब कथी ला गुबदी मारने छी यौ जिंदगी केना कटतो हमर पाहुन पोटरी ला गुबदी मारने छी। पोटरी हटाओ इमहर जा पोटरी हटाओ जा इमहर आओ पोटरी लके इमहर आओ पहिले। आई रौ बा की भेलै यौ कुटुम की भेल पाहुन कैला रुसल छियै अब त देखिए यहाँ पर में फेसबुक पर में जो फोटो हम भेजे हैं अभी और हमारी बहन बहनों देखी है मम्मी देखी है सब गुस्सा हो रही है। गुस्सा भ रहल छै कतिया के उंगली तुम्हारा खाली है उंगली खाली छै अहाँ के कहे के मतलब की हमरा आंगुन में जे छै से सोना के गोंठी दियो। बड़ा घिनौना छी अहाँ यौ एक नंबर के घिनौना अहाँ छी। आयो चेन ला घिने लिए चेन बेचारी एगो चेन देलिए गला बुझाई छै ने आब। हां हरियलै हाथ देख लियो हमर केहन छै सोना देखै छियै हाथ एगो हमरा सोना के औंठी में दे छै कम से कम एको गो दियो। भगवान भगवती अहाँ के कोनो चीज के कमी नहीं देने आई है त अपने पैसा हमरा भगवान लाख किया ने देने है लेकिन सासुर के धन होय छै ने यौ जेबै त हमहु पांच गो लोक नंग हमरो सीना उठेतै ने। यो पंडित जी यो कोना के दिए कोना के दिए जो बारी छली से गिरवी रख के तब चल ला के देलिए। अब की करू अब शरीर के खून बेच दिया है। घबराबा नहीं घबराबा नहीं मेरी मेरी पाहुन के की डरामा छै बात बात पुरुष रहे छै चैन कल के चल ला के दियावा गुटी हम देखबे कर छी जे जे कहल के से त तू देलहा आ एक मौसम के बेटी दरल छै की कम छै। नहीं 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 ई अन्याय कर रहल छै गलत कर रहल छै। एक बात सुन लियो हमरे सन के जमे छै जे हिनका बकैस रहल छी अखनो कते सामान छूटल ये अखन औंठी अहाँ नहीं देलिए हन ओहि के बाद जाके मोटरसाइकिल एगो नहीं देलिए अखन बहुत सारा सामान ये कथी सारा सामान विदागरी करा के ले जाइयो आगे पीछे त देबे करत। हम से सब नहीं जानी हमरा कहनाम जे सामान देबै त विदागरी हैत नहीं त नहीं हैत। है एना केना अहाँ नहीं विदागरी करबै है त कैसे हम नहीं कुछ बाजै छी अहाँ के हम अहाँ त कमी बाजू कथी ने बाजियै यौ बड बर्दाश्त केलहुँ अहाँ के बर्दाश्त तो हम कर रहल छी जखनी से बियाह भेलै तखनी से लेना हमरा ऊ नहीं देलक हमरा ई नहीं देलक हमरा ई नहीं देलक। पंडित जी कहलहुँ की जे जमीने जे छै से दिया दियौ ने बुढ़िया जे छै आइ ने काल्हि मरतै तऽ फेर हमर हेबे करतै हमरा दिया दियौ अखन बात खत्म को किछु नहि मंगबै क्रिया अहाँके क्रिया किछु नहि मंगबै ई जमीन हमर घरारी हमरा नाम करा दियौ कागज दियौ कागज दियौ बुढ़िया के। बुझियौ भाई केहन बात बाजै छी अहाँ यौ। 10,000 रुपैआ अहाँके हम देब। है पाई पर हम नहीं बिकाय वाला छी ओहन अगुआ नहीं छी हम जे हमरा पाई देबै आ मुंह बंद क देबै। आ जे है से अहाँ का हम दिया दी एहन नहीं छी हम। सुनो इम्हर इम्हर सुनो इम्हर आबू कुछो नहीं करब इम्हर आओ कुछो नहीं करब चुप रहू चुप बैठो। आय लबड़ लबड़ अहाँ कम करू। 5000 रुपैआ देलहुँ तऽ ऊपरे ऊपरे केलहुँ आ पाइ नहि देलहुँ हम, तखन अहाँ बजै चुप रहू। देखा देखै छहक? कहलियै एते धन सम्पत्ति केकरा लए रखबै, बेटा तऽ यऽ नहि अहाँके, मरब तऽ ऊपर मे लऽ जायब आ अखन जे हमरा दऽ देब तऽ 5 गो लोको देखतै, जस लागत अहाँके। कहलहुँ जी घरारी जे छै से एकर हमरा नामे कऽ दियौ ने, अहाँके बेटी के जे छै देख लियौ, अहाँके बेटी के एकदम जे छै से बुझियौ जे छै से कोनो चीज के कमी नहि हुअ देबै, पलंगड़ी से नीचा नहि उतरऽ देबै, 5 गो नौकर चाकर लगा देबै। ई जे छै से ई कागज पर में जे एक बेर घसि दियौ, नहि तऽ औंठे दऽ दियौ, हमरा नामे कऽ दियौ। पट्टी वाली अहाँ किन्नो नहि कऽ सकै छी। ये मरला के बाद जे हेतै से हेतै, जमीन जकरा नसीब में हेतै से लेतै, लेकिन अखन नहि जायब अहाँ, नहीं तो इधर आओ, इधर आओ। तुम बोले हैं जो घोग तान के जा रही है, सारा बाल नोच लेंगे अभी हम, सारा बाल दुल्हन बन के जा रही है वहां पर में, जिंदा जरा देंगे हम वहां पर में। मेरे मम्मी को नहीं चिनती है वहां पर में, और मेरा बहन बहनों सब घर का मालिक है, ये खाली हाथ जो जाएगी वहां सब ताना मारेगा। तुम अपना मम्मी को कह के ये सारा जमीन जथा सब हमारे नाम को कर दो। चेन के लिए बोला मम्मी तो लेके आई ना। चेन के लिए नहीं, ये जमीन जो है घरारी अपना नाम में लिखा लीजिए, आपको मानेंगे। सोना जाइए जाइए, मम्मी को फुसला के कहिए, जाओ मम्मी के पास जाओ। केनाहितो कही घरारी खाली हमरा नामे भ जाए, ओहिके बाद एकरा बेटी के हम फेरो गला पचा के मारि देबै आ दोसर बियाह कऽ लेबै। हाँ, दहेजो लऽ कऽ हम थोड़े एकरा जिन छोड़बै। है पंडित जी, अरे मुंह क्या देख रहे हैं, कहिए ना जल्दी करेगा, विदाई का समय जो है निकला जा रहा है। कथी जल्दी करते यौ, कथी करते, जे मिलल से मिलल, कोई नहीं छै भेल बियाह मोर करबो की आ धिया छोड़ के लेबो की, अब जे भऽ गेल से भऽ गेल। पंडित जी रुक जाओ आप, की भेल रुक जाओ, बस कर, बेटी के मैं छियै ना, आप जे जे कहथिन पाहो से तो हमरा करऽ पड़ते, से करऽ पड़ते। जमीन के कागज चाही, ई जे घर घराड़ी छै एकर कागज चाही, हैया छै कागज हम दऽ देबै। हाँ ई ई है लऽ कऽ भरि जिनगी भीख मांगि मांगि कऽ खेबै केना नहि। अरे बेटी के माय छियै, बाप नहि छै हमर बेटी के, मसोमात छलियै, कोना कोना कर्जा महाजन लऽ कऽ विवाह केलियै। अगर नेक दिल के इंसान रहते ना तो माया आते कि एकटा बुढ़िया केना केना एकटा टंग पर नाच रहल है, अपन बेटी के बियाह ला की की कर रहल है, लेकिन पाहुन के कनी माया दरेक नहीं हले, कनको माया दरेक नहीं। अरे जब मैं बेटा तुल्य होय छै, अपन सास ससुर के दर्द बुझै छै, लेकिन अहाँ त अपन शौक देख ली, अपन माय बाप के शौक देख ली कि कहलक कि बेटा चैन नहीं हो, हाथ में उठी नहीं हो, सब हमरा सलाह ले ली, जबकि हमरा हाय उपाय नहीं, हाय उपाय नहीं। घरारी गिरवी राखि कऽ देली अहाँके उच्छेद। अभी जब 5 दूर घरारी बचल छै ओकरो कागज है, अहाँ लिअ लिअ ना, हमर शरीर के खून हमर नस में से खून निकलवा लिअ, निकलवा लिअ ना, बुझ गेलियै अहाँ। गरीब बाप मदर कैला डरैत रहे, बेटी जन्म दै से कैला डरैत रहे, इएह दिन देखै खातिर, इएह दिन देखै खातिर कि हमरा गर्भ से बेटी भऽ जायत तऽ काल्हि जाके कोना के शादी बियाह करब, इएह दिन देखै खातिर। ताहि दुआरे गरीब माय बाप बेटी के गर्भे में मारि दै छै, गर्भे में मारि दै छै। ओकरा पता रहै छै जहिया शादी के समय एतै तहिया एहने कोई हैवान एतै, ओकर माय बाप के ओहि बेटी के माय बाप के शरीर के खून तक घीच के लऽ जेतै। लऽ जा लऽ जा, अपन कलेजा के टुकड़ा दऽ देली, हमरा गम नहि जमीन लऽ हम चलै छी। हे पंडित जी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। गोर लागिए ना, गोर लागिए, गोर लागू, गोर लागू। वाह, भगवान करे के एहने साउ सबके दे। अरे वाह, बहुत सुंदर कहलिए ना। लाओ हमरा दिया अटैची, सब अटैची हमरा दियो। अब किया ने दतिया के पकड़ो पंडित जी, अब किया ने बहुत बढ़िया, बहुत सुंदर आदमी छी, बहुत नीक लागल हमरा अहाँ के विचार। बहुत आदमी सुनत नहीं इम्हर कनी कहलिए जे काल्हि कनी रजिस्ट्री ऑफिस आबि जहथिन, हम कागज तैयार कऽ लै छियै आ काल्हि कनी रजिस्ट्री कऽ देबै। पंडित जी चूड़ा दही फ्री फ्री रहते, ऊपर से रसगुल्ला यहाँ के। सोना चलो बाबू चलो मेरे सोना, चलिए चलिए, आपको मैं जो है पूरा घर घरारी सब लिख दिया रे, आपको हम पलंगड़ी पे रखेंगे। अच्छा चलै छियन ने, चलै छियन, चलू चलिए, आइए, बोलो लो होगा रोड पर में, आइए चलिए चलिए। देखलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब एक बेटी के बियाह में की की विधि विधान होइ छै देखबे के लिए ना। अरे एक बेटी के माय बाप कतबो बेटा वाला के दऽ दो तैयो मन नहीं भरे छै, संतोष नहीं, संतोष नहीं आय। लेकिन अपने सबके कहै छी हाथ जोड़ कऽ एहन नहीं कर, अरे एहन नहीं कर, नहीं तऽ कते गरीब माय बाप अपना बेटी के गर्भे में मारि देते अगर एहने दहेज प्रथा चलैत रहलै तऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी अपना समाजसँ, अपना मिथिलासँ दहेज हटा, दहेज मुक्त मिथिला बना, तब जाकर बेटी सुरक्षित रह आ तब जाकर बेटी के नीक से शादी बियाह होत। अरे आदर्श बियाह करू ना, दोसर के धान लऽ के धान वाला कहेबै, ताहि दुआरे एहन नहि कर जेहन कि हमर पाहुन केलखिन।